नमस्कार प्रणाम। और जतऽ विष्णु यज्ञ भऽ रहल यऽ एतुका किछु सीन और ई पल हमरा लेल बहुत नीक लागि रहल यऽ, बहुत सुन्दर। और ई मंदिर जरूर आबि कऽ विजिट करू अहाँ सब, किया तऽ बहुत नीक लागि रहल यऽ कारीगरी और डेकोरेशन। हम एकर एगो वीडियो बना कऽ अहाँ सबके बतायब। बहुत सुन्दर लागि रहल छै मंदिर। और ई जे छथि कंस जबरदस्त और पूरा अपन धुन में मग्न, बहुत सुन्दर लागि रहल यऽ ई दृश्य। और ई मिथिलांचल के संस्कृत छियै, मिथिलांचल के परंपरा। और बिल्कुल प्रोफेशनल टाइप में नीक लागल हिनकर पूरा शुद्ध शुद्ध उच्चारण।